प्रणाम सब जना के। यदि अहाँ हमरा पहली बार देख रहल छी तऽ हम सोनी और अहाँ सबके स्वागत अछि सोनी श्रृंगार चैनल पर। तऽ आइ के जे वीडियो छै से चीज में हम एक्सप्लेन करब कि कंसीलर आरो कलर करेक्टर में कथी डिफरेंस होइ छै, ओ चीज पर हम आइ एक्सप्लेन करब। सो बिना देरी केने चलू शुरू करै छी आइ के ई वीडियो। तऽ कलर करेक्टिंग अपना सब सबसँ पहिले स्टार्ट करै छी कलर करेक्टिंग। तऽ कलर करेक्टिंग बुझऽसँ पहिले सबसँ पहिले अपना सबके बुझऽ पड़तै कलर थ्योरी। तऽ जेनाकि हम सेकेंड हमर सेकेंड प्रोफेशनल वीडियोके क्लासमे अहाँ देखऽ सकै छी कि हम कलर करेक्टिंगके बारेमे एक्सप्लेन केने छी। सो कलर करेक्टिंगके बारेमे यदि अहाँ नहि देखने छियै तऽ ओ वीडियो जाकऽ सेहो अहाँ प्रिफरेंस लेबऽ सकै छी। ओना चाहिँ हम आइ एक्सप्लेन कऽ दै छी बेसिक सब। जेनाकि कलर करेक्टिंग बुझऽके लेल सबसँ पहिले अपना सबके बुझऽ पड़तै कि अपना सबके कलर व्हील जे होइ छै से। तऽ कलर व्हीलमे की होइ छै कि अपना सबके बेसिकली अपन सबके प्राइमरी कलर भऽ गेल red, yellow and then blue भऽ गेलै। तऽ येलो आरो ब्लूके मिला कऽ चाहिँ ग्रीन बनै छै, एंड then red आरो ब्लूके मिला कऽ पर्पल बनै छै, और रेड आरो येलोके मिला कऽ ऑरेंज बनै छै। तऽ ई चीज सब अहाँके बुझा गेल ने। तऽ आब की होइ छै कि रेड, ऑरेंज आरो येलो जे छै से वार्म अंडरटोनमे अबै छै, एंड then purple, blue आरो ग्रीन जे छै से कूल अंडरटोनमे अबै छै ने। तऽ ई चीज सब अहाँके बुझा गेल। तऽ अहाँ सबके कलर करेक्टिंग की होइ छै कि अहाँके जेना कोनो भी प्रॉब्लम छै, अपना सब मोस्ट ऑफ the Nepali या अपना सब मिथिलानी जे छियै से सब मोस्ट ऑफ the women सबके जे अंडरटोन वार्मे रहै छै। तऽ वार्मे वाला जे कलर करेक्टिंग छै से चीज सब अहाँ यूज कऽ कऽ अपन कलर करेक्ट करऽ सकै छियै ने। कलर करेक्टिंग मतलब बेसिकली अहाँके अपन जे फ्लॉज छै से चीज सबके हाइड करऽ के छै, तऽ ओहिसँ अहाँ एकदम नीकसँ करऽ सकै छियै ने। तऽ तकर बाद अबै छै कलर करेक्टिंगके बाद अबै छै अपना सबके कि मतलब ई कलर सब केहन यूज करऽ के छै। तऽ हम जेनाकि एक्सप्लेन केने छी कि अहाँके यदि कोनो पिम्पल्स अछि, हम पुरनका वीडियो सबमे देखेनहु छियै कि पिम्पल्स सब पर अहाँ ग्रीन कलरके कलर करेक्टर यूज करऽ सकै छी। यदि अंडर आइमे ज्यादा प्रॉब्लम अछि तऽ अहाँ ऑरेंज कलरके कलर करेक्टर यूज करऽ सकै छियै, एंड then ओकरा सबके न्यूट्रलाइज करऽ के लेल से हम येलो कलरके कलर करेक्टर सेहो यूज करै छियै ने। तऽ ओ चीज सब भऽ गेलै कलर करेक्टिंग। तऽ तकर बाद अबै छै अपन सबके कंसीलर। तऽ कंसीलर जे होइ छै से दूटा पर्पस लेल यूज होइ छै। एगो छै यहाँ फाउंडेशनके बाद हाईलाइट करऽ के लेल सेहो यूज करै छै, एंड then foundation लगाबऽसँ पहिले जे अपन सबके फ्लॉज छै ओकरा सबके कंसील करऽ के लेल सेहो। बेसिकली ई छै न्यूट्रलाइज करै छै। तऽ यदि अहाँके स्किनमे ज्यादा प्रॉब्लम नहि अछि, जेना बहुतेक आदमी सबके डार्क सर्कल सब नहि रहै छै, बेसी दाग सब नहि छै, मतलब दागोसँ ज्यादा बेसी पिम्पल्स सब नहि छै, तऽ ओ आदमी सब चाहिँ कंसीलर यूज कऽ कऽ एकदम नीकसँ अहाँ अपन स्किनके न्यूट्रलाइज करऽ सकै छियै। आओर मानि लिअ यदि अहाँके कोनो ब्राइडल मेकअप करऽ के अछि या फेर कोनो लॉन्ग लास्टिंग पार्टी वेयर करऽ के अछि, तऽ ओहि सबमे चाहिँ I will suggest कि अहाँ कलर करेक्टरे यूज करू। ओ लॉन्ग लास्टिंग रहै छै एंड then कनिक ज्यादा देर तक टिकै छै। आओर नहि, यदि अहाँके स्किनमे ज्यादा प्रॉब्लम नहि अछि, सिम्पल मेकअप करऽ के अछि, तऽ अहाँ कंसीलरसँ सेहो कंसील कऽ कऽ एंड then अहाँ अपन मेकअप करऽ सकै छियै। तऽ ई जे कंसीलर छै से की होइ छै कि अहाँके जे स्किनमे जे अछि ने, स्किन शेड जे अछि, ओहिसँ एक एक शेड दू शेड डार्के यूज कऽ कऽ अहाँ अपन फेसके कंसील करब। मैकके हमर स्किनमे छै जेनाकि एनसी 40 छै ने, तऽ हम अपन स्किनके कंसील करऽ के लेल बेटर रहतै कि हम एनसी 41 यूज करी या एनसी 42 यूज करी। If हम एहिसँ ज्यादा डार्क जेबै तऽ कनिक ज्यादे भऽ जेतै। यदि हमरा स्किनके हाईलाइट करऽके छै तऽ एनसी 39 या एनसी 38 तक यूज कऽ सकै छी या 35 तक सेहो जा सकै छी। लेकिन बेसी करबै, की होइ छै कि ग्रे होबऽ लगै छै। अहाँ बेसी डार्क करबै या फेर अहाँ यदि अपन स्किन टोनसँ बेसी डार्क वाला you बेसी लाइट वाला यूज करबै कंसील करऽ के लेल, तऽ की होइ छै कि अहाँके बादमे जाकऽ ग्रे कलर भऽ जाइ छै, तऽ एकदमै भद्दा लगैत रहै छै। सो यदि अहाँ कंसीलर यूज कऽ कऽ कंसील करऽ जा रहल छी, तऽ अपन स्किन शेड जे अछि ओहिसँ एक शेड या दू शेड, बेसी नहि, एक शेड या दू शेड मात्रे डार्क यूज कऽ कऽ एंड then अपन प्रॉब्लम सबके कंसील न्यूट्रलाइज करऽ सकै छियै। आओर यदि अहाँके स्किन शेड यदि हाईलाइट करऽ के अछि कंसीलर यूज कऽ कऽ, तऽ अहाँ ओकरे से एक दू शेड लाइट यूज कऽ कऽ अहाँ हाईलाइट करऽ सकै छियै। तऽ एहिठमन बात अबै छै कि हाईलाइट कथी के करै छियै ने। तऽ हाईलाइट जे होइ छै ने, से अपना सब बेसिकली आब हाईलाइटर के हम टोन तऽ शेड तऽ अहाँके एक्सप्लेन कऽ देलियै। आब बात अबै छै कि हाईलाइट करऽ के कथी के छै ने। तऽ हाईलाइट करऽ के मेन होइ छै कि अपना सबके जे टी जोन छै, जेनाकि हमरा ई जे जाहिपर लाइट डायरेक्ट रिफ्लेक्ट होइ छै, उ पॉइंट सबके अपना सब हाईलाइट करबै। तऽ जेनाकि हमर ई टी जोन छै ने, हमर नोज भेलै, एहिठमन लाइट पड़ै छै आ डायरेक्ट रिफ्लेक्ट होइ छै ने। जेनाकि ई पार्ट भऽ गेलै, ई पार्ट टी जोन, पूराके टी जोन भऽ गेलै। एंड then तकर बाद हमर जे ई हाई पॉइंट छै, चीन पॉइंट, ई चीज सब हम हाईलाइट करबै ने। तऽ ई सब हमर हाईलाइट करबै। एंड then ई जे एरिया छै, से चीज सबके हम हाईलाइट करबै। तऽ ओहिठमन अपना सब जाकऽ की यूज करबै हाईलाइटिंग वाला स्टेप में? फाउंडेशन के बाद जे अपना सबके स्किन शेडसँ एक या दू शेड, बेसी बेसी नहि। हमर हम जेना कहलियै कि हमर शेड छै एनसी 40, तऽ हम ओहिमे जे ज्यादा लाइट नहि यूज करबै, जस्ट एनसी 39, 38, 35 तक सेहो जा सकै छी। तऽ ई भऽ गेलै अपन सबके डिफरेंसेस कि कलर करेक्टिंग आरो कंसीलर में, कि कलर करेक्टिंग यूज करबै तऽ की होतै एंड then concealer use करबै तऽ की होतै। कंसीलर बेसिकली न्यूट्रलाइज करै छै। So if you don't have much problem, यदि अहाँके ज्यादा प्रॉब्लम नहि अछि स्किनमे, तऽ अहाँ कंसीलर यूज कऽ कऽ, कंसील कऽ कऽ एंड then foundation apply कऽ कऽ हाईलाइट करऽ सकै छी। यदि अहाँके लॉन्ग लास्टिंग चाही, ज्यादा प्रॉब्लम अछि स्किन, कनिक ज्यादा पिगमेंटेशन छै या फेर अहाँके फ्रिकल्स सब छै या फेर डार्क सर्कल्स सब छै या ज्यादा स्कार्स सब छै, एंड then अहाँके लॉन्ग वेयर सेहो चाही, तऽ ओहि केसमे अहाँ कलर करेक्टिंग यूज करू। I would suggest you कि अहाँ कलर करेक्टिंगे यूज करू, सो that कि अहाँके नीक फिनिश आयत। तऽ आइके लेल एतनिए। आशा अछि जे आइके वीडियोसँ अहाँ सब सिखने हैब कि केहन भी कंसीलर छै, केना यूज करऽके छै। आओर अगिलका वीडियोमे चाहिँ हम आइ अहाँके एक्सप्लेन करब कि कोन फाउंडेशन सङ्गे कोन कंसीलर, कोन ब्रांड यूज करिए, से चीज सब हम अहाँके डिटेलमे एक्सप्लेन करब, एकदम चार्टे बना कऽ देब। आइके लेल एतनिए। धन्यवाद। आशा अछि जे हमर वीडियो नीक लागल हैत। आओर यदि हमर वीडियो नीक लागल तऽ अहाँ एकरा लाइक जरूर करब आओर जे यदि कोइ सीखऽ चाहैत छथिन, हुनका सब लग ई वीडियो जरूर शेयर करब। धन्यवाद।